देखियौ अखनो एहि प्लेटफॉर्म पर नहि लगलैए, जा रहल छै भारतीय रेल। पाइ दऽ कऽ जो अहाँके पेराके हुए तऽ ट्रेन सर यात्रा कयल करू। 12:15 बजे के ट्रेन 5:51 में। देखियौ खसतै तऽ नाना से भेंट भऽ जेतै, खसतै नाना से भेंट भऽ जेतै। खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़। बढ़िया चना चना जी हेल्दी होइ छै बहुत बेसी हेल्दी खाना चना। का 140 67, ये कौन सा कोच है? बी। की मिथिलावासी, की हाल चाल? तऽ दिल्ली गेल रही हम तऽ जायके रास्ताके वीडियो बनेलहुँ तऽ अहाँ सबके बड़ नीक लागल देखैमे, तऽ आबैवला सेहो बना देबै ने। एतेक गोटा जायवला देखलियै तऽ अबैयोवला देखा दै छी। तऽ बैसल छी स्टेशन पर, ट्रेन छै 2 घंटा 40 मिनट लेट छै ने, 2 घंटा 40 मिनट लेट छै। ठंडा पीलहुँ हैं ई भाईजी के तरफसँ। कतऽ घर यौ? बेगूसराय में। बेगूसराय। की नाम छै? गौतम कुमार झा। तऽ गौतम कुमार झा भाईजी इएह बैसेबो कला कुर्सी दिलाय। तऽ दिल्लीमे के केकरा चिन्है छै? कुत्ता बिलाइ वाला जीवन छै, बुझिते छियै, मजबूरी लोकके खींच कऽ अनने छै। हम 2 दिन रहलहुँ, हमरा माथा दुखाय लागल, हम विदा, आब जा रहल छी गाम। ठीक, कतऽ घर है? बेगूसराय मिथिलांचल। बेगूसराय मिथिलांचल। ई पूरा एकदम सही बजल। इएह छै वीडियो बनबै से सब लोग प्यार दऽ रहल छथिन आ नीक लगै छै ने लेकिन। हाँ हाँ नीक लगै छै। हँ, जे जे करै छै। 5 घंटा ट्रेन के वेट करैत करैत 12:15 से 5:25 भऽ गेलै। जीवन आब अहाँके कोक तोक पर चलि रहल है, कखनो होइया बेहोश भऽ कऽ पड़ि रहब, चेर जायब, खींच रहल छी। देखियौ अखनो एहि प्लेटफॉर्म पर नहि लगलैए, जा रहल छै भारतीय रेल। बड़ी दुविधा वाला स्थिति छै। ट्रेन के टाइम रहे 12:15 और भऽ गेलैए 5:38, मतलब 5.25 घंटा से बेसी लेट। अखन तक एलैए नहि, लोक सब परेशान छथि। इंडियन रेलवेज जे छै ने पूरा गड़बड़ा गेलै, स्थितिए गड़बड़ा गेल छै। 5.25 घंटा वेट करेनाइ, 5.25 घंटा टाइम बर्बाद भेनाइ, मतलब भेलै एक दिन पूरा टाइम बर्बाद भेनाइ। 12:15 बजे के ट्रेन 5:51 में, एकर टाइम रहे 12:15 और एला कते में तऽ 17:51, मतलब 5:51। लोक सब अहाँके एकदम खुश भऽ गेला, 5 गोटा ठाढ़ छथि ने, सब खुश। 5:52 भऽ गेलै। एहिमे अहाँके धियापुता जे लंगूर सब है सब चढ़िओ रहल है कूदि कूदि कऽ। देखियौ या देखियौ, खसतै तऽ नाना से भेंट भऽ जेतै, खसतै नाना से भेंट भऽ जेतै, तैयो अपन कूदि रहल है बानर जेना। हवा देखियौ, देखियौ एकरा सबके। देखै छियै, देखियौ सब जनरल में सीट लए मारि केने। देखियौ B9 हमर छै, आ इएह B9 एकदम सामने रुकल है। तऽ धीरे सबेर घुसबे करता तैयो मारि करै छथि लोक सब। घरसँ तऽ कार्टूनमे आम अबै छै, कार्टूनमे आम अनै छियै गामसँ, एतऽसँ कार्टूनमे कथी लऽ जाइ छै यौ? भरि भरि कऽ लगै छै आमे पैक केने रहै, पूरा कार्टूनमे आमे बुझा रहल छै। अनेरे हल्ला हुच्चर केने छै, रुकबे करतै ट्रेन तैयो धक्कम धुक्का, मनुख नहि रहै जेना। 12:15 बजे से बैसल बैसल 6:15 में ट्रेन खुजलैए, 6 घंटा लेट। आब देखियौ पहुँचै कखन छियै। साइड अपर बर्थ छै, प्रेमसँ भोजन आ सुतनाइ देबै। हमर सफरके साथी जे होइ छै से केके होइ छै बेसी काल। देखियौ केक भेट जायत अहाँके, 3टा केक आ वेपर्स छै, बच्चामे खाइ छलियै। ई 4टा हम एखन व्यवस्था केलहुँ हँ। ट्रेनमे रेल नीरके जल पानि 15 रुपये भेटै छै, सेहो बोतल लऽ कऽ धऽ देलियै यऽ दुनू कात। जाय कालमे शिवम छलै है संगे, एखन कोइ नहि है। अथी करै देबऽ पड़तै। का 140 67, ये कौन सा कोच है? B9। क्यों मर जाएगा स्टेशन? 4 ना, अरे इधर ही आएगा। हाँ? आप भी बाद में दे दीजिए, वो लड़का आएगा पैसा, ठीक है? ये बोल रहे हैं ऑर्डर। आप हम लोग को नहीं चाहिए एक्स्ट्रा, को मांग दे दीजिए। अरे नहीं, वो लड़का आएगा वो देगा। हाँ? हाँ छोड़ बोल रहे बहुत कर रहे। भौजी ट्रेन लए खाना देलखिन हँ। देखियौ, रोस्टेड चिकन छै एते और मटन बिरयानी, एते खाना ट्रेन लए छै। मटन बिरयानी देखियौ कते सुन्दर लागि रहल छै और चिकन जोड़ा नहि है भौजी के। देखियौ, ट्रेन में सेहो बिरयानी दऽ रहल छै, सब घर के बनल। मार्केट के रहते ने तऽ कनी दिक्कतो छलै, लेकिन घर के छै, प्रेम पूर्वक मजा आबि जाइ छै। भौजी लेकिन खाना बनबैमे एक्सपर्ट छथि। भोजन भऽ गेलै, लेकिन मीठ खायके मोन या जे रसगुल्ला या दही अपना सबके भोजन भऽ गेल तऽ दऽ दै छी, से हमरा ओ मीठ खायके मोन भऽ गेल। तऽ वेपर्स छै, कहियो खेने छी तऽ बताउ। बच्चामे खाइ छलियै हमसब ब्रिटेनियाके, एक नम्बर लागै छै, मजा आबि जायत खा कऽ। भोर भऽ गेलै, ट्रेन 6 घंटा लेट छै। 6 घंटा लेट है ट्रेन। 10 बजे भोरमे पहुँचैके रहै तऽ 4 बजे पहुँचत। अखन तक आओर लेट भऽ सकै छै। स्टेशन अबैत देरी भूकंप आबि जाइ छै। बढ़िया, चना चना जी। लेके भूकंप आबि गेलै। घुगनी भी अच्छा बना है निकोल भाई। बोलिएगा अंडा चावल, अंडा चावल, गरम गरम खाना। बढ़िया, अच्छा बना भैया। डबल अंडा चावल 50। घुगनी भी अच्छा बना है। चना चना जी, आओ। समोसा लिट्टी। चना चना, छपरा चना। पूरा एकदम भूकंप। चना चना भैया। चाय, जूस, कचरी, चना सब। चना जी। हेल्दी होइ छै, बहुत बेसी हेल्दी खाना चना, गोरा वाला चना होइ छै। माजा फ्री कोल्ड ड्रिंक मिलेगा, पानी, माजा, कोल्ड ड्रिंक मिले। माजा कैसे है? 40। नहीं नहीं नहीं। चाय, लाल चाय। उधर बैठा था, उधर उधर बैठा। चलो खाना बोलो, सादा खाना, सादा खाना। हटो दीदी, हटो वहाँ से हटो, लोग उतरेंगे, चढ़ेंगे। चलो खाना बोलिए, सादा खाना, सादा खाना बोलिए। ट्रेनके अहाँके गेट खोलि कऽ देखियौ, ई दृश्य अबै छै गेट खोललाके बाद। कतेक खच्चर आदमी सब पर बैस रहल छै। हमहूँ बैसै छलहुँ हेँ पहिले, आब नहि बैसै छी। पहिले बुद्धि कम रहए, आब पहिले बेसी। 10 बजेके टाइम छलैए भोरके दरभंगा पहुँचैके। रामदयालु नगर छै, मुजफ्फरपुरसँ एखन तक पाछुए छी आ टाइम भऽ रहल छै 2:53। 10, 11, 12, 1, 2, 3, 5 घंटा अखने लेट छै। हमरा सुतैमे बड़ नीक लगैए, लेकिन आइ सुतल सुतल मोन भरि गेल। तते सुतलियै ट्रेनमे, कियाकि नीचाँमे छथिन चाची सब 4-5 टा। ओ सब नहि अपन, मतलब बुझिते छियै, 4 टा मौगी बैसत तऽ गप केना नहि करतै? धऽ कऽ धमगिज्जर केने छै। हम अपन चुपचाप ऊपरमे छी बैसल, सुनै छी हुनकर सबके गपके। कोनो से मतलब की कहै छै सर, बिना सिर पैरके गप होइ छै, किछो किछो गप करैत रहलहुँ अपन। कोनो बात नहि, कनी काल आओर बर्दाश्त करै छी। मुजफ्फरेपुरसँ नहि तऽ उतरि जेबै, बस लऽ कऽ चलि जेबै दरभंगा। बुझाइए मुजफ्फरपुरके बाद फेर 4 घंटा लगेतै। ट्रेनमे अगर हम सफर करैत रही आ ई मिक्स फ्रूट जे केक होइ छै प्रिया गोल्ड वाला, हक से मांगो, ई अगर नहि रहए तऽ हम भूखले मरि जायब। हमरा कुरकुरे तुरकुरे नीक नहि लगैए। पूरी कचौड़ी अबै छै बिकाय लए, से बुझिते छियै, 13 22। इएह सब खा कऽ जीवन चलैए। केक जे छै से ग्रहण कयल जाय की? की भेल चाचा? आप ही के हाथ में है, दिखाइए ना वो झंडा। तो झंडा लगा ठाढ़ छै, लेकिन देखबे नहि छथिन चाचा। ड्यूटी खत्म चाचा? ड्यूटी खत्म हो गया आपका? आपका ड्यूटी हो गया खत्म? दूसरा को दिखा रहे हैं हरा झंडा। बताइए, देखियो बच्चो, ओकरा देखो जे झंडा दोसर के, हम सब ठाड़े रहबै अखन। दोसर ट्रेन आबि गेलै। बाप रे बाप, कान फाड़ि देलकै। वैशाली एक्सप्रेस। खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़। हाँ हाँ, मार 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 मार। समस्तीपुर जंक्शन पर उतरलहुँ है। ओना पहिले हमरा संगे सब बहुत देर रास्ता कटला है। क्यों काज लगे छै? हाँ यौ भाईजी, यो समस्त पूरा भारत में धीरे धीरे घुसि जेबै की। समस्तीपुर मुजफ्फरपुर तक घुसि रहल छी। ब्लॉग देखे देखे आइ प्रकट भेलियै। नीक लगैया ब्लॉग ने अहाँके? देखलियै तऽ हमर होशे उड़ि गेल। देखलियै कि भैया छथिन अभी यहाँ पर में। नहीं, यहाँ दुनू गोटा भाईजी पकड़ि कऽ अनला है। हमरो आरके बहुत अच्छा लागल इनका से मिलके। एहि बेर के जे जर्नी रहे, मतलब दिल्ली गेलहुँ हेँ, एलहुँ हेँ मात्र 2 दिन में, लेकिन ई हमर जीवन भरि याद रहत। पूछब किया? एगो तऽ पहिल बेर ट्रेन लेट भेलै, तऽ ई चलू कोनो बड़का बात नहि छै, लेकिन जाइओ कालमे अहाँके हमर वाला बॉगीमे खाली बच्चे रहै, इहो बेर बॉगीमे खाली बच्चे छै। भरि रास्ता टैं पैं भैं भैं सुनिते एलहुँ हेँ। आब ई शपथ खेलहुँ हेँ, देखियौ एखनो ककिया गेलै, 3 टायर AC में टिकट नहि देब। ट्रेनसँ आयब तऽ फर्स्ट क्लाससँ आयब, नहि तऽ बुझिते छियै ऊपरे ऊपरे जिंदाबाद छी। जनरल वाला हाल भऽ गेल छै थर्ड AC के। बड़ा कष्टमे जीवन चलै छै, बहुत तकलीफमे छी हम, की बताउ। होइए जे कुदि जाइ ट्रेनसँ। फाइनली एते 8-9 घंटा लेट के बाद दरभंगा पहुँचलहुँ हँ। कहि सकै छी पाइ दऽ कऽ जो अहाँके पेराके हुए तऽ ट्रेनसँ यात्रा कयल करू।